भाईजी रो की जल्दी चल न रो कते तोरा धरफरी छौ ए तू कहै छी ससुराल हमरा तोरा ससुराल देखला मन छटपट छटपट करे यार की भेलौ तऽ चल न तऽ जाइते तऽ छी बस से उतर ले भाई की कहे भूखो लागल रे भूख लागल छौ हाँ। तऽ एते गणेश मिष्ठान छै एहिमे चलब अच्छा आ तकर बाद खाना उना खा के तब लऽ जेबौ टनगर हेबी तब न खाना खेबाय हँ तऽ खाना खिएबी दोस्त आदत तोरी के बड़ नीक लागतै ने भाई रो तोहर भौजी इएह में से सिंगार पेटार लऽ जाइत रहै छौ एहि दोकान में से रौ तोरी के चल रो इधर चल इधर के। चल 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 भाईजी रौ की गणेश मिष्ठान कहै छली कि ने रौ देखाइ नहि दै छौ इएह हो रौ हो रौ बड़ नीक नीक रसगुल्ला है ने भैया रौ में या लग में से देखी सही बात रौ। फरमाइश करी है ओ या। वो खिएबी भाई रौ हाँ ई वएह। हो यो ओ आ ई देखै छी कथी जिलेबी बड़का बड़का है ई जिलेबी है भैया रौ कहै छै जिलेबी कते नीक है भैया रौ जिलेबी रौ राष्ट्रीय मिठाई छियै ये बुझलियै ये भैया हाँ अच्छा आ एहिमे देखी जे जे खेबी हाँ। कही देतू निकालि कऽ की कहबै तऽ खो आ नीक से खो भाईजी यौ भाईजी ई कथी है यौ भाईजी ई एकरा लाल मोहन कहै छै कथी तऽ कारी है भैया यौ लाल मोहन ओकरे कहै छै गुलाब जामुन कहै छै गुलाब जामुन एहि के भैया रौ हाँ। ओ से बात है भैया रौ ओ होटल आयल नहि छी ओ सही बात कहै छी भैया रौ देखने छलियै हन नहि गणेश भैया। मिष्ठान एकरे कहै छै एकरे कहै गणेश मिष्ठान ने हाँ। ओ चल। भैया जल्दी चल ससुराल जाके लेटो होइ छै ने भैया रौ हाँ एहिमे बैसै पर देखी कुर्सी सब केहन लागल है पलाई सेट छै पलाई भाईजी यौ की कहाँ दैया खाय ले भाईजी यौ बड़का बड़का होटल में हाँ। पहिले ऑर्डर दिअ पड़ै छै अच्छा तकर बाद कुछो होइ छै ओ तब ने खेबही। तो होई भाईजी हाँ हाँ। हाँ तो जाओ जाओ जल्दी दियो ऑर्डर दियो भाईजी हाँ। तू बैसल रह। ठीक है भाई ठीक है ठीक है अबै छी यौ दू प्लेट नाश्ता ठीक छै भेजा दियौ यौ दू प्लेट नाश्ता दियौ यौ ठीक है दऽ दै छियै दऽ दै छियै दियौ दियौ जल्दी दियौ की लेतै दे जे मन छै से दियौ ना समोसा दियौ दू प्लेट हँ तऽ चलि जायब भाईजी यौ की कथी भाईजी यौ ई भेलो समोसा हाँ आ ई हो छोला वो बड़ चिकन लगे भाईजी यौ ई तऽ फर्स्ट दिन आयल ने हाँ। होटल में हम्म, जाइत के खो भाईजी बड़ चिकन लागे यौ भाईजी देखी बेर भऽ गेलै या भाईजी इहो सब या ओ तऽ बेरो रहै देखै छी कते के बढ़िया बढ़िया मिठाई सब छै केना मिठाई छै भाईजी यौ हाँ रसगुल्ला छै। ओ बड़ चिकन लगे भाईजी यौ पहिले खो जल्दी हाँ भाई। जे दुपहर भऽ गेलै चलू भाई जल्दी खाओ हम्म, ने जीजा का भऽ गेलै रह मिठाई से भरि गेल चलू भाई चलू भऽ गेलै खो खो चलू भऽ गेलै भाई जा भाई भऽ गेल जल्दी जा की भौजी वाला लऽ ली ने कुछो कुछो रो मिठाई लेबही हाँ लऽ ली न ई हम तऽ बुझले ने ई लऽ ली मिठाई लऽ ली हाँ। कनी सिंघाड़ा लऽ ली न ओ बुढ़बो छै ने हाँ, नहि लऽ जेबही तऽ केना हेतै हाँ, कई बगे दुकानदार दुकानदार कनि दियौ तऽ मिठाई क्या गो लेबै कएटा लेबै एहिमे से चारि किलो? नहि चारि गो लऽ ले ई चारि आ दू या तीन आदमी है एक किलो लऽ लै छी हाँ तऽ लऽ ले लऽ ले ई एक वाला लऽ किलो ले ई दऽ दियौ आ 10 गो जे है से समोसा दऽ दियौ ठीक है बुझलियै दऽ दै छी दियौ जल्दी दियौ भाई लिअ एक किलो समोसा आ 12 गो 12 गो समोसा 1 किलो मिठाई हाँ है 1 किलो मिठाई ले धर चल ले पकड़ दुनू हाथ में। आब खुश भऽ जेतै कि ने चल हेतै ने खुश एकदम एकदम चल भाईजी यौ की ई कथी के दुकान है यौ ज्वेलर्स के है ओ चल, चल। पेन पेन से है हाँ तो यहाँ में से लऽ लिअ भाभी ले खुश भऽ जेतै चलू भाईजी चलू ने कुछो कुछो लऽ लै छियै तू बिलटा के धऽ देमे हमरा बुझलियै? चप्पल खोल उ लऽ लिअ चप्पल खोल दू बड़का दुकान है चलो नहिते अच्छा हमे पहिले पहिले बेर आयल। ओ हाँ लोली लोली बड़ चिकन लगते ना भाई यो। हाँ फौजी पर जे बड़ ध्यान ना कान में तो लगी ना सोना वाला बड़ चिकन चिकन। कथी कथी लेबी से पसंद कर। हे एगो नाक में के ल लिए भाईजी। हाँ और आ एगो एगो कान में के ल लिए। जल्दी ली ना भाईजी यो। कथी सब लेली कहली? हाँ एगो कान में के। हाँ। आ एगो नाक में के। आ प्यार में के लेते हम। हाँ हाँ वह पायलो ल ली ना ल ली ना। एगो दियो त कान के बाली ल लिया बढ़िया रहत। अच्छा हाँ या फर्स्ट क्लास। ओ बड़ चिकन लगते है भाभी तो दे बड़ निक लगते देखो यो। तोरा ध्यानो बढ़ रहे छै आइ काल्हि में भाभी पर। ओए तू मत दे तू त बुझबे नहीं कर छै कते निक लगते भाभी से। फोटो देखियो। और कथी लेबी? ई भ गेलै या? हाँ अच्छा ठीक छै। लिया कान के बाली भ गेल। अच्छा अच्छा अच्छा। और नाक में छै? नाक हाँ नाक ओ दो दियो आम दो दियो। हाँ ठीक छै ठीक छै। ओ चलो भाई आब या भ गेलै ना? हाँ। आ पैरो में लेबी? नहीं नहीं छोड़ दियो। पायल नहीं छोड़ दियो। भ गेलै चल पाई दे भाई जी। पाई तू देबी ना? ओ हो हो लो चाचा लो चलो। ठीक। ओए भाईजी हो। हाँ ई तो गली जका है भाईजी हो। गली छियै एक गली। अब बात नहीं हो मार्केट में जे है ना। हाँ से बड़ गली। अब जनसंख्या कते बढ़ले से तोरा नहीं बुझल छौ? ओ से बात है भाई। हाँ ते देख छी मकाने मकान सब तर। तो आई भाई तोरा ससुराल में त अथियो नहीं हो रो। कथी? ओ एलिवेटर वाला घर सब का हो रो। बाजार में छते छत सब तर रहै छै। शहर में बियाह करने मधुबनी में। और ए के छी आ बिना पूछले समझले ने हमरा कोनो खबर करली हमरा घर में घुसल जाय छै ई कोन बात छै? के छी यहाँ? नहीं चिन्हलखिन। ओ हो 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 पाहुन जी छथिन। हाँ हम बुझली कि के आबि गेल हमरा घर में हमरा पता नहीं चलल। नहीं बाहर से एलियै ना त ई हमरा परेशान क के धऽ देने छला जे चलू चलू भौजी के देखब भौजी के देखब। अहाँ के छोटका भाई? हाँ यहाँ छै छोटका। ठीक ठीक पाहुन जाओ अहाँ घर में ठीक जाओ। ठीक छै ई ठीक सब दऽ दियौ भैया। हाँ बड़का छथिन हिनका नहीं देबै जाओ ना घर में देबै। हाँ हमर बहिन के देबै। हाँ ठीक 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 ठीक। लियो। अरे अकर की जरूरत? नहीं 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 लियो ना लियो ना। ए अहाँ सब जाओ ना बहिन छै हमर अहाँ साथे में बैठ के अहाँ दुनू सब आदमी बैठ के खाओ ना। ठीक है ठीक है कोई बात हम नहीं। तऽ खाइते रहै छी। अरे कोई नहीं कोई लियो लियो कोई बात नहीं। नहीं नहीं कोई बात नहीं। चलिए ठीक छै। कतऽ छी? बाहर निकलू ना कनी। के छी यौ? के हल्ला करै छी हमरा से? बारे भूलि गेलहुँ। बाप रे बाप एते दिन से एकोटा फोने नहि आइ आबै छी के बैग आ बस्ता लऽ कऽ हमरा लग। की कहू ए कहने जाइए देखियौ ना अहाँ लए की की लौलहुँ। रसमलाई मिठाई जे अहाँके सबसे नीक पसंद छल ना ओ सब छै। राखू अपने हमरा नहि चाही। एकोटा 4 दिन से अहाँ एकोटा फोन केलियै? अरे गाड़ी में छलियै ना तऽ मोबाइल स्विच ऑफ भऽ गेल छलै कोना के फोन करू कथी लऽ कऽ? ठीक छै लाउ। लिअ भाईजी हो। हाँ भाईजी की ई के है यो? कनिया छियै के रहतै हमर इएह भौजी हेतौ। वाह कते नीक है भाईजी हो वाह ई कनिया छै भाईजी। हाँ तू कनिया टा के रही ना बियाह में। हाँ देखै छी कते नीक छै। के बड़ नीक कनिया भाईजी। भाई हो आ वो तो जे छलै से छलै के यो बैठल छलै से? वएह बड़का सार छै ना। त हमरा के होता? तोरो सारे हेतौ। अच्छा उ तोरो सार त हमरो सार हेतौ। हाँ आ वो तो जे छलै मिलल दुकान पर से उ बुढ़वा? बुढ़वा ससुर छियै। ओ आ हमर? तोरो ससुर हेतौ की? ओ त तोर ससुर त हमरो ससुर। हाँ आ ई के होतो? ई हमर कनिया है। अच्छा त सोई और कनिया त हमरो कनिया होतै की भाईजी? मारबौ ना भौजी हेतौ ना तोहर। ओए उ उ वाला तोर सार त हमरो सार उ तोर ससुर त हमर ससुर ई तोर कनिया त हमरो कनिया नै हमरो कनिया। मारबौ ना भौजी हेतौ। नहीं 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 ई भौजी केना हले? उ सार ससुर त यो कनिया तोर कनिया हमर कनिया कनिया हले। नहीं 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 ना हमर कनिया होतै।